दीप में आई सत्र चलि रहल अछि। तहिना हमसब एकटा आरो महिला सब विश्व के थामऽ सकैत अछि, महिला सब विश्व में नेतृत्व लेबऽ सकैत अछि, महिला के नेतृत्व संभव छैक, महिला स्थानीय तह प्रदेश आ देशे के नेतृत्व लऽ सकैत अछि से भाव सहित के एकटा प्रस्तुतिकरण सहित के उद्घाटन सेहो रखने छी। और ई साथी श्यामजी तेने आजुक एहि कार्यक्रम के अतिथि के रूप में विराजमान मध्य प्रदेश सभा के सभापतित्व रामचंद्र मंडल जी नगरी आवेला विभिन्न रास्ता छै, विभिन्न बाटो तक आबि सकैए जनकपुर, लेकिन उद्देश्य छै राम जानकी सीता के दर्शन केनाइ। तेहने हमर उद्देश्य छै, हम राजनीतिक विचारसँ नेपाली कांग्रेस में छी लागल, नेपाली कांग्रेस के सांसद छी, नेपाली कांग्रेस के मध्य प्रदेश के सचेतक छी, लेकिन हमर उद्देश्य एकेटा अछि, महिला के आवाज बुलंद करे के लागी, महिला के प्रमुख ठाव में आने के लागी, नीति बनवे वाला काम करे के लागी हरेक विधेयक में महिला दृष्टिकोण से हम सोचैत रहे छी, से अहाँ और के अवगत करवे ला चाहे छी। संगे हम अहाँ और के प्रमाण दै ला चाहे छी, यदि हमार वीडियो मध्य प्रदेश में के सुनब तो हरेक बात में आबि जायत। अखन हमरा अहाँ के भरखरे मध्य प्रदेश में कृषि विधेयक याद गेलै, ओहि भीतर में यदि हम बात कहने छियै तऽ महिला किसान के बात करने छियै। महिला किसान केना के पहचान कयल जेतै, महिला किसान के केना के सुरक्षा के व्यवस्था हेतै, दलित पछाड़ी वर्ग वर्ग के केना के जीवन विवाह कयल जेतै जे महिला सब पालिका प्रमुख उप प्रमुख लोकनि और सहभागी संपूर्ण आदरणीय व्यक्तित्व लोकनि में प्रदेश सभा के तरफ से और व्यक्तिगत रामचंद्र मंडल हमरा तरफ से सब गोटे के नमस्कार अभिवादन व्यक्त करे चाहे छी। सबसे पहिल बात तो ई कहब कि महिला बिना दुनिया अधूरा है। जखने अहाँ आकाश और धरती के आधा मात्र नहीं, अखन तो जनसंख्या के लेखा जोखा करी तो आधो से ज्यादा अहाँ के भार चाहे ओकटक के काज अपने केने छी। तो जखने अहाँ के समाज के समुन्नत उन्नति के बात होई, चाहे समाज के प्रगति के बात होई, समृद्धि के बात होई, तो महिला के सहभागिता बिना, महिला के समृद्धि बिना, महिला के समानता बिना अहाँ के समृद्धि के कल्पना करनाइ अहाँ के व्यर्थ हेतै। ताहि दुआरे जे है से एहिमे अहाँ के महिला के हरेक हिसाबसँ, ओना लोक कहै छै कि महिला बड्ड कमजोर छै, लेकिन संसार के बेटर बनबऽ के लेल, संसार के अहाँ के बढ़िया संसार बनबऽ के लेल महिला पावर अर्थात महिला के मजबूत होनाइ जरूरी है। जाधरि महिला समुदाय अहाँ के मजबूत नहीं हेतै, बौकार नहीं हेतै, जाते जाधरि अहाँ के हरेक हिसाबसँ ओकरा में ताकत नहीं हेतै, ताधरि अहाँ के समाज जे है से ताकतवर नहीं भऽ सकैए। ताहि दुआरे हमर निवेदन की है कि महिला सबके अहाँ के ई समाज चाहे मानि लिअ ई समाजे के जननी कही तऽ महिला सब है। महिला बिना ई दुनिया अहाँ के समाप्त भऽ सकैए, चूँकि अहाँ जननी छियै। ताहि दुआरे हमर बुझाइ की है कि महिला बिना ई संसार अहाँ के सदैव अधूरा रहै छै। ताहि दुआरे महिला के हरेक हिसाबसँ अहाँ के प्रमोट करऽ लेल अगुवाई करनाइ आवश्यक है। लेकिन सवाल की है कि महिला एते पाछा किया पड़ि गेल? ई हजारों वर्ष बीत गेलै लेकिन समाज में अहाँ के महिला एते पाछा किया पड़ि गेल? एहिके बारे में अहाँ के कनि चिंतन करनाइ आवश्यक है। विगत के दिन में बहुत अहाँ के मानव सभ्यता के इतिहास में यदि कही, चाहे मानव के विकास क्रम में कही, तो बहुत ज़्यादा एक्शन सब, बहुत ज़्यादा गतिविधि सब, उ गति अहाँ के सामाजिक न्याय क्या नहीं भेटल, जखन कि अहाँ के एते बड़का महत्व है। एहि समाज में यदि कही तो दूटा सत्ता छै। एकटा मातृ सत्ता आ दोसर अहाँके पितृसत्ता। एकटा पीरियड रहे आदिम मानव सभ्यता के जहिया शुरुआत भेलै ताहि टाइम में अहाँके समाज में मातृसत्तात्मक राज्य व्यवस्था रहे। माय जे निर्णय करे चाहे महिला जे निर्णय करे ओ समाज पर लागू हुए। लेकिन जाहि दिन अहाँ महिला हारि गेलिए, मातृसत्तात्मक राज्य व्यवस्था जाहि दिन हारि गेलिए, तो इतिहास में यदि कही सबसे बड़का अहाँके जे से महिला सबके लेल दुर्गति भेलैए। ओही दिन से इतिहास में अहाँके महिला सब सदैव कमजोर भेलैए। ओना अहाँ देखबै जे वर्ग जे समुदाय अहाँके जे से लड़ाई में हारैत गेलैए उ समुदाय विजेता के अहाँके दास बनैत रहलैए, दास बनैत रहलैए। आ उ परंपरा की कऽ देलकै, एकटा समुदाय के सदैव अहाँके उत्पीड़न के शिकार बना देलकै। यानी जे हारल समुदाय है, लड़ाई में हार जीत निश्चित छै, हार जीत होइ छै, लेकिन जे हारल समुदाय है तेकरा अहाँके सदैव दास बनाबऽ के बना कऽ राखऽ के जे प्रवृत्ति के रूप में डेवलप भेलै, उ प्रवृत्ति एहि समाज के अहाँके जे से असमानता में परिणत कऽ देलकै। गायत्री जी, रिंकू जी, विशेष ई आइ के ई कार्यक्रम सामाजिक रूपांतरण के लागि महिला नेतृत्व, न्याय, समानता, पर्यावरणीय अधिकार के सुनिश्चितता, सामाजिक रूपांतरण सहित नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीद चाहै छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।